भैया। लेट भऽ गेलै घरमे कते छुप छुप कऽ आइए सबसँ कहलियै रह जल्दी आबै। तऽ कते टाइम भए गेलैए बेर एते छै। जानू। जानू पता खने कहलियै आबै लए जानू। की करियै सबसँ की चोरा करियै? चोरा कऽ आबै लए पड़ै छै हमर नहि, घर हम- वाला से सबसँ मुँह ढौसा से सरदवा से टुनकी वाला से चोरा कऽ आबै लए पड़ै अरे छै ने। हमहूँ चोराइए के आबै छियै ने कोइ जखन देखतियै कहतियै हे रे एतऽ की करै छी तऽ की कहतियै हम ओकरा? अहाँके घर वाली यऽ जे रोकैत रहैया हमरा तऽ घर वाला अरे घर- दुश्मन छै। अरे जकरा घर वाली रहै छै ने ओकरा समाज शौक नहि करै छै आ कुमरका छोड़ा पर आइ काल्हिके समाज ध्यान देने रहै छै मौगी से लए कऽ मरद से लए कऽ छौड़ी से लए कऽ छोड़ा तक। अहाँ तऽ मरद छी हम तऽ मौगी छी हम कते छुप छुप कऽ बचा बचा कऽ हम सबसँ अयलहुँ यऽ तऽ ठीक छै हमरो बचाइए के आबऽ पड़ै छै ने कि हम तऽ कोनो अच्छा आइ हमरासँ लेट भए गेलै सॉरी माफ अच्छा कर ठीक छै कोनो बात नहि छै कोनो बात नहि छै एना लेट सेट होइ छै। सुनू ने कहू। हम ने आइ बहुत अथी दिमागमे रातिएसँ सोचै छी कथी? लगा कऽ एलियै यऽ आब बहुत भए गेलै मिलल जुलल छुपन छुपाइ खेल बुझलियै। आब एना करै छियै ने एतऽसँ अपना आरके भागि चलै हँ भागि जेबै कोनो बुझिके समय छै ने ई नहि बुझ अहाँ ई नहि सब मनमे जे अहाँसँ प्यार नहि करै छी दिल दीवाना धर के तोहरा प्यार में अरे सारी जब से बान्हे लगलू डाँड़ में ई सब दिमाग से निकालि दियौ। ए गाना गाबै छियै तऽ चुप किया भए गेलियै? तऽ गाना हम ओते नहि गाबै लए जानै छी कनिटा अपना अपना गाबि लै छियै। एना सुनू ने हम ई सब बात के लिए ठीके कहै छियै देखियौ कोइ कोइ देख लेतै ने कोइ पकड़ि लेतै ने बुझलियै तऽ बवाल मचि जेतै अपना गाम घरमे समाजमे बुझलियै। समय आबऽ दियौ ने जब समय जहाँ एलै ने तऽ शर्ट सिर्फ फूर भए जेबै। देखियौ अखन देखियौ की हमरा जिंदगीमे ई मुँह ढौसा सरदवा बजर खसवा टुनकी वाला के हमरा जिंदगी कपारमे बथा गेलै। अरे सुनू हम जानै छी अहाँके तकलीफ दर्द के हम बुझै छी हिनको अपने से हम बुझै छी। ई मंगलसूत्र ई सिनूर हम नाम देखावटी छियै बुझलियै। जातेक हम अहाँ हमरा शादी नहि करबै जातेक अहाँ अपन दुनू भागबै तातेक तक राखै पड़त गाममे ने नहि राखबै तऽ की कहतै लोक? लेकिन टाइम बोलू ने हम आइ आइ एलियै रऽ पक्का बना कऽ जे आइ भागबै। टाइम? हँ समय तऽ समय देखियौ अहाँ डेली डेली अहिना हम तऽ करैत दुनू रहै गोरा छी। बात करते छियै जेना समय एतै सब कुछ हेतै आ तुरंत जे छै ने कना पैसा कौड़ी भाँज आबऽ दियौ ने। पैसा कौड़ी के देखियौ अहाँ मतलब कमबै उमबै नहि छियै की जाने की करै छियै अरे हमरा केना पेट पोस फलबै? जे एगो गप कहू नहि कमबै छियै कमबै छियै लेकिन एतऽसँ बाहर जेबै तऽ बाहरमे तुरंत काम नहि ने मिल जेतै हैं भागि कऽ दिल्लीए जेबै तऽ पंजाबे कोनो जेबै। समय कोनो टाइम देबै तब ने। अरे टाइम अहाँके बता देब ने अहाँ ओकर टेंशन किया लै छियै? बताबू ने काल्हि जेबै कि परसू जेबै कि 10 दिन बाद जेबै कि एक महीना हे बाद आब जेबै? 10 दिन देखियौ हमरा सबके इंतजार नहि छै आब हम अहाँ बिना दूर नहि रहि सकै अरे छियै। सुनू ने हम चाहै छियै 24 घंटा ई घंटा घंटा जे 10 मिनट मिलै लए आबै छियै 2 दिन पर 4 दिन पर ई सब नहि चाही हम चाहै छियै हमरा आँखिके सोझामे 24 घंटा अरे दिन अहाँ राति कहै रहू। कि सोझामे शीशा बनि कऽ हमही रहब लेकिन बात छै कि जे आब रुकू 2 4 5 दिन सब व्यवस्था करिके पक्का आ एकदम 2 4 5 प्रॉमिस दिन करू। प्रोमिस निकलि जेने छै 2 4 5 दिन ओकर टेंशन नहि छै अहाँके। बाप रे तब पता छै हमरा एगो गाना याद आबि गेलै। तऽ गाबू ने हेरो गाना हाथ। हम ऐसे करेंगे प्यार हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे कि दुनिया याद करे। अहाँ गाबू ने। हम जिए मरेंगे यार हम जिए मरेंगे यार कि दुनिया याद करे हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे। बाप रे बा देखियौ ने एहि सबमे खुल्ला मे मिलैमे ने नीक नहि लागैत रहै। देखियौ नीक तऽ हमरो नहि छै लेकिन करबै की जगह एगो मिलैवला इएह छै बुझलियै ने ओने गाछी आब छोड़ा सब खेलैत रहै छै आब इसको कोनो देख लेतै दिक्कत ठीक छै सुनू ने हँ। चलू ओहिठिना झाड़ीमे बुझलियै ओहिठिना जाकऽ चुपचाप सब बैठिकऽ आरामसँ अपना आरके करै छियै बात। चलू। ये छोटकी भौजी लगबू जोगार आबे न रहबै ये यो लड़का लड़की सब जे छै ने पूरा बाधो बन के कट्टर कर के राखि दै छै दुनू टा कखनी हम सबक सिखा दै छी। है हाँ गई ने ओहो हमरा समझ में लेके और को छोड़ा छोड़ी छियै हमरा की पता अपने गाम के मौगी मरद छी। हे तू ओना की करेली ना? हमे हमे की करेलियै रहे? सोशल बात में की भेलै कता? तू कोन चीज करेले? हँ जर जमान छियै हमरा अहाँ कोनो कथी करेलियै? अहाँ आरके तऽ बूढ़ छियै ने हमे जर जमान छियै अहाँ आरके बूढ़ छियै अहाँ सबके पोता पोती भए गेलै तोरा 10टा कनिया छह तें से तू एतऽ छौड़ी मौगी के कोचा में सुतल हँसी छह। मजाक देवर भौजी से हँसी मजाक करे ओहो भौजा लगा सुतो रहे के हंसी मजाक फेर करलिए फेर एहन बात नहि बाजू बुझलियै? चोच में चोच लड़ा के हंसी मजाक होइ छै, हमरा बेवकूफ बनाबै छै। चोच में तें चोच तऽ कखनी तें लड़बै? तऽ तोहर घर देखिया आबै छै ने तऽ कहै छै हम बियाह नहि करबै। ए तऽ बियाह के कने बियाह लड़की के पटेने छ ने। बड़ा गजब छै। घर समझला? देखिया जे कर तऽ घर देखिया मंगात केना बियाह करै छियै? तू बियाह करै छ? नहि। एना भूत हँ। बियाह करबै हमरा छोड़ि कऽ? आई बहिना कहै छियै ओकरा। एकरा कोनो करके समाज कोन ने चीज तऽ दूटा भेजू कुदुर ने। कुदुर कुसुर फुसुर करै छै? हे, कोन चीज गुदुर गुदुर कहै छै? ई सब कोनो बात भेलै? तू काल्हि घर देखिया मंगा परसू बियाह करै आहा, अखनी तू अखनी बिहल की मौगी के सामने में तू किया ने बोलबा? के के एकरा जान से भी ज्यादा तू चाहे छ ने? अरे जान से ज्यादा नहीं चाहे जे छियै, कुछ हमरा नहि देखलियै हमरा नहि गलत छै, ई सब नहि कथी कुछ गलत देखलियै, छै? बुझलियै? सोए। देखियौ देवर भौजाई चुप, कनि मजाक हमरा करि देह पर हाथ लेलियै नहि तऽ दए की सकै भऽ छै। मजाक करै छियै, मजाक चला। जेतै? देवरो भौजाई मे मजाक नहि आइए कर तू सकै चला छै। मम्मी पापा ला तोरा पता चला दै मम्मी छियै। पाल मम्मी पा की करल? कुछो ने, कुछो ने। की करल? ठीके छै। मम्मी पाल जेते बात तब। ए एना सुनू तऽ। हमरा कतऽ हमरा चल जाइ देवदार छियै? नहि कर सकै छी। टच के बात नहि छै, एना सुनू है तऽ। सुनी, भए गेलै तोरो गुस्सा देखली, गुस्सा उठल रहो, बात खत्म कथी कर। हमे कुछो माय ना बाबू के हमे नहि तोरा कहिहन। कुछो नहीं कहलियो। हाँ। हमे जा आराम से कहबो। हाँ, माय समझ बाप- गेला? माय ए, बाप एना कुछो सुनू कहिहन तऽ। ने, बात एना होइ छै। एना सुनू ने। हाँ। ई भेद खोलि देत ने तऽ बवाल मचि जायत, ससुरारि नैहरा सब घिना जेतै। देखियौ हाँ। पूरा गाम जवार मे भेद खुलि जेतै, लीक भए गेलै दुनू टा बात के गुदुर तऽ गुदुर बाप की रे करै बवाल छलै? मचि अच्छा जेतै। रुकू, समझाबै छियै। अरे बहिन छियै हमर ने, हम समझाबै छियै नहि बढ़िआँसँ। मानत, एकरा कुछ करे के पड़त। अच्छा रुकू ने, केना करू, बहिन छियै ने, रुकू समझाबै छियै अहाँ रुकू। सुनी तऽ। कथी दुनू टा गुदुर गुदुर करे रहो? दुनू गुदुर गुदुर के बात नहि छै कोनो बात के, सुनी बात के। आब जे तू देखली ओ बात के हटा कथी दही। हमे कुछो नहीं हमरा देखलियै। हम आराम से, हम आराम से जाके मम्मी के कहि देबो, बस कहानी खत्म। ए, अरे एना मम्मी सुनू के तऽ। तोरा की मिलतौ? हमरा मिलतै ने, बड़का मेडल हमरा मिल मिलतै, जेतै। मैं बहुत बड़ा चीज नहि मिलतै, एना समझ सुनू ने, गेलौ? अहूँके देवर हैत कहियो काल्हि के बियाह हैत तऽ छी, मजाक नहि तोरा करबै? नियन लोग के चारि चुत मुंह पर थूक फेंक देतै। देवर से लोग मजाक करते, भौजा तऽ my दाखी रहै छै, देवर एक बेटा दाखी रहै छै, समझ गेलियै ने? अच्छा, कतऽ अहाँ जे- देवर माय बेटा अहाँ जे मानै दुनूटा छै? अहाँ जे दुनूटा समाज में की कहै छै से कलमोहा कलमोही जे अथी कर रहल छियै ने, अहींके देख के और लोग चल सीखतै। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, हमरा गलती कर ली, आइके बाद हे, हमरा ई कोनो गमछा गलती नहि हेतै। कुछो हम कुछो नहि जानै छियै, हम जाइ छियै मम्मी के कहबे करबै। नहि, एना मतलब सुनू। नहि मानबी? अच्छा, नहि, हम नहि मानबै। ए, रुकू। अच्छा, जिद आर नहि छी, नहि हाँ, मानबै। हम नहि मानबै, देखियौ, जा के अहाँके बहिन कहबै। नहि मानैया ने, हाथ जोड़ै छियौ, सुनू। गोर लगै हाथ छियौ। जोड़ा के गोर लाग, हम ए, कुछ ए, नहि, हमर टांग टांग पकड़ै छी, हमर टांग टांग नहि पकड़ी, समझ गेलियै? देखियौ जे भले से भले। हमरा से पूछ के प्रेम कर लिए रहे? हाँ? तोरा से पूछ के नहि करलियै तऽ नहि, कोई जरूरी नहीं छै, हमरा बहिन तऽ नहि ए, मान सुनू सकै ने, छै। समझा- आइ हम समझ सुनऽ ने, गेलियै। सुनू ने। तोरा से पूछ के नहि करलियै, तू देखली, तू कहियो नहि सकै छी क्या? हाँ, हम कहबै। घिना जेतै गलत चीज पूरा। देखबै तऽ किया ने कहबै? देखियौ गलत हमर चीज घर छै। मे घिना जेतै, अहाँके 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 घर मे लाज घिना नहि यऽ? अहाँके अहाँके ओते नीक से हट्टा कट्टा, अहाँके शरम विचार करते नहि हमरा यऽ? से घर वाला नहि पसंद छै। नहि पसंद बुझलियै? यऽ तऽ मरि ने जाउ चूरू भर पानि मे। हमरे भाय मिलल रहे जिंदगी बर्बाद करे हमर भाय के। देखियौ हमरे हमही टा प्यार जिंदगी करै बर्बाद छी, ओहो कर नहि देलियै, करै हमरा छै। से बियाह कर लेलकै यऽ। हाँ तऽ 5 टा बच्चा छै, बिहल की मौगी से बियाह कर ने ले, कर ले। 5 टा बच्चा कतऽ से छै? हाँ, हमे एहन नहीं रहियै। 5 गो बच्चा कहै छियै। समझ गेलन? हमे एहन नहीं नहीं रहियै। अच्छा, हम एना ओते नहीं सुन- जानै छियै। हमे जाइ एना सुनू। हमे जाइ छियै, हम माय बाबू के कहै ले, तबे तोरा आरके पता चलतै। ए ना सुनू ने, ए घुसकी, ए जे कहबै अरे से बात करबै। मानै कोई अहाँ। जरूरी नहीं छै, हम बात नहीं मानै छी। सुनिए, देखिए हम तोहर टांग पकड़ै छियौ। हमर टांग टांग नहीं पकड़ी, समझ गेला? हमरा ऊपर पाप नहीं चढ़ाबी। मतलब तू कहबे करबी गाँव हाँ, में हम ढिंढोरा कहबै। पीटबे हाँ, करबी। कहबै, कहबै। ढिंढोरा पीट पूरा प्लान हाँ, कए लेलियै। पूरा अथी देख लेलियै, गलत चीज देखलियै तऽ हम कहबै, मरतो दम तक कहबै, समझ गेला? देखी सबके इज्जत प्यारा है, अपन इज्जत बचबै लए बहुत कोशिश अहाँके करै भाई के हाँ इज्जत तऽ जात कर ने लेतै तऽ कर छै। जब हमर लेतै। इज्जत पानि में डूबबे करतै हाँ तऽ डुबा ले। तऽ हम ऐसे बेटा डूबि के मरि जेबै, ठीके रहतै। हाँ तऽ मरि जा। तऽ अहाँके भाय हम के मरि कोनो जइयै। अथी नहि हाँ, छै। कथी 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 छै? है, हम मरि जइयै। हाँ, मरि जा। ऐसे बेटा तू मरि जो, हम एकटा मर। हाँ, मर मर घिचू, मर, नहि तऽ बाँस नहि बसतै, बसतै, मर।